आगे। हाँ। इएह छै दुइ महला आगे। तब कथी छै? एते पैसा जे पठेलियो मरि मरि के गे खून सूखि गेलै। गेल छी विदेश? नहि, विदेश तऽ तू गेल रही। विदेश के मरम तऽ तू ने बुझबही। ई दवा ईटा के लगा देली आ कहली रामलाल के जे बड़े दुइ महला बनेलियो, कहिया कतऽ ने टीन देली, सबटा में बीज पकड़ि लेलकै। इएह छै दुइ महला। ई तऽ तोहर बाप मरल रहो तबे ने हम देलियै रामलाल। आब जे आबि कऽ देबही तब ने हमरा पुतह हेतै। हम बूढ़ भेलियै, आब हम नहि सकै छियै। आब कर कमेलही तऽ। आ ई हर कंचन के गाछी कथी लए लगेली? ई हर कंचन नहि छै रामलाल। कथी छै? चिन्है छी कि नहि? तू नहि रही। माना गोभी छियै, माना गोभी। डरिया पर लक्ष्मीए पूजा दिना रोपल। किछो भेलो वा नहि भेलो, माना गोभी तऽ लगेलही ने। अच्छा। लगेलियै ने दुनू कोन पर, कते नीक लगै छै। अरे फेकना। की भैया? ओ कुटी काटै छ? भैया, हम 2 दिन से काटि रहल छियै। ई फुल पेंट लगा के होइ छै कहाँ कुटी काटल रे? हम काटि लै छी भैया। माय। हेरो बाप, कहना रहियौ ना जे नोंगी लगा ले, गमछा लगा ले, तोरा बैठल नहि होइ छौ। हाथो में पतर लगा लेबी, हंसुआ काटि लेबी। काटि लेबै। कहलकै खोरे फेकना पड़ल रह रामलाल के कमाइ पर पड़ल रह। मागे गे, सब चीज हम बुझै छियै गे। तू खूब बुझै छी, तोरा फेकना के बड्ड डाह होइ छौ, बुझली ने? कहै छी बड तोरा से बेसी खटलै फेकना। गे, दुईटा भैंस रहे ताहिमे एकटा भैंस रखलै आ गोहाली पर कहने रही एल्वेस्टर देल चदरा देली। बुझै छी एल्वेस्टर दै छै आ चदरा मे की फर्क छै? तोरा बड़ बड़ फेकना बुझै छै, बेदरा आदमी ओहो जे फुरलो से क्या देलको। ठीक है। ना। की भेल? फैशन पर फैशन। कथी भेल अहाँके ये? लहरा में बकरी देला या बड़ा गाड़ी पछाड़ी बकरी के, भैंस के सेवे संस्कार न आ बकरी ला देखै छी केहन के बैठल छै। गाहबीन बकरी छै, बुझलियै? रे फेकना। हाँ भैया। कुटियो दही कनि लाद मका। भैया, दऽ दै छी भैया। ई टोटल डॉलर जते कमेलियै सबटा ईटा में घून लगा देलकै। ना गे, बड़ फुसलाबै छलियै हमरा फोन पर। तऽ की नहि केले छै फेकना रे? तोरा से कम काम केने छै? या अहाँ बहाली किया पछा ने बेदरा बाजै छी? मरि गेलै घर पछा, तब दौड़ के ईटा लाबऽ जा। फेकना के कतौ जस नहि छै रे ने। गे, विदेश में हाँ। टप टप घाम चुबैत रहै छै, 12 घंटा काम करै छियै तब 2टा टका होइ छै। जते टका पठेलियै हमरा पोखरा पाटन भए गेल रहितियै। तऽ की केलको तोहर पैसा फेकना? खा गेलो हमर? ओ बुढ़ा देलको? खायल नहि छै तऽ की भेल छै? कथी भेल अहाँ एना बाजै छियै? ई देखै छियै अहाँके पूरा एकदम मोटा मोटा बात करै छियै। अच्छा। पाँच कनिया हजार बाजार लए कऽ जाइ छलो, एको टका घुरा कऽ नहि लए कऽ आबै छलो। ई सबटा तऽ काज तेहन कऽ लेलियै। उजारन खौकारि छौ, ई छेबे के नहि करै। बाजू अहाँ, कहि दिलियै हाथमे बड़ तऽ बाजै एक छी। रत्ती एकरा वृद्धि नहि छौ कोनो चीज के। अच्छा, टॉयलेट एखने कोना छै? खेल छै। टॉयलेट तोहर एना घरवाली बात खेलतौ करै नहि से। छियै की? चलू देखो। कते बुझै छी ये? आ तऽ देखते तऽ की करतै रे फेकना? तोरा डर कथी के छौ? चल ने रे। या छै हम छै टॉयलेट ने। टॉयलेट के अगल बगल में एना गे सांप कीड़ा खातिर लोग टॉयलेट बनबै छै, ओहिमे तऽ गहुमन के बसरा हेतै। भए गे। हाँ। सबटा लगै छौ भोजी सिखौलको। एलौ ने, एक हफ्ता भए गेलौ एला विदेश से। हाँ हाँ। भरि राति कान भरिते रहै छै ओकरा। या छै गे। कमाइ छै या तऽ छै टॉयलेट। फेर देख। ए ठकनी बुढ़िया। ये की भेल? निकलू ना, एना खो लोक करता। आइ भरते नहि टॉयलेट? भरि गेलै तब ने नूरी रे ठुसि देलकै। फकना। की भैया? पैसा बहुत भीड़ से होइ छै रे फकना। आँखि पका अनहर जाली नहि लगबी। तोरा फकना या माय के सब कुटी चाल हम बुझि गेलियै। तू बड कमाइ छह तऽ अपना पर, नहि तऽ हम तऽ अलगे भऽ जेबह। रे, बड़ कमेलही ने तू रामलाल? भीने रहिय। भीन के हमरा धाक नहि देखा। की केलकौ रे तोहर विदेश कमेला के फेकना? हमर खा गेलौ रे? एकटा टॉयलेट ने जे झड़ा अखनी लगल यऽ, टॉयलेट में बोरा कोचि के रखने छी। ओहिठाम फिर ने ले आयल छी। यही छै गे। भीन के धाक नहि देखा, कनिया के रख देबै बाजार में, सब खेत भरना लगा देबै। बाप रे, फेकना के धाक देखबै छी रे। माय के जिंदगानी रहतै ने तऽ फेकना लोग भए जेतै। जलमेना छी। आ हमरा मोल आनने रही कतौसँ। तऽ तू फेकना बेते लगल छी एली विदेश से नजर गड़ेने छी छोटका पर। भेलै ये, चुपू ने, कथी लए हर हर भोर से हम करै काज छी? करिते छियै, देखै छी ने। एकरा आर के चाल धंधा देखै छियै। कहलकै बारे दू महला पीट देलियौ गे ठकनी, इएह छै दू महला गे। सब खेल बुझि गेलियौ गे बुढ़िया। ये पैसा पठबै छलै घरवाली लए गे महला ठोकि ईटा देबै। मोटा टी कोन स्टाइल छियै गे, टका ठकै छी। एक बेर बाप दुआरे विदेश लगौने जा कऽ छियै। चाची ना, एकर मन की होइ छै चल कहै छु। घरवाली ये। कहतै की कनि कथी मनि लए के काम बाजै कए लेलकै छियै? सब पैसा काल्हि से एकटा दुनू काम माय करे पुत काम नहि छै। तोरा दए खा गेल। ना खाना काढ़ि कऽ अगाड़ीमे कऽ देत। काल्हिसँ हम टॉयलेट संचालन करै छियै, आइस करबै। चिन्ह गेलियै फेकना के मायके। चलू करऽ दै, जे करै छै से करऽ दे ओकरा अपने। चोट बुझली नहि ने? लगै छै हमरा बात के फेका? हँ गे माय। रामलाल कहलकै हमरा घरवाली के भात काटि कऽ दही, 2 दिन विदेश गेलै ने, पैसा रुपैआ कमा कऽ देलकै तै धाक पर गर्मी पर। काल्हि तोरो घरवाली के ने हमरा भात काटि कऽ दिअ पड़तै। एहिना कए कऽ हम बूढ़मे मरि जेबै करे करे दैत दैतमे ने। इएह छै बेटा सबके। आइ 2 पैसा कमेलकै बहुत घमण्ड भए गेलै। हमरा पोसैमे लगल रहै ने, तोरा आरमे नहि लगल रहै। चल चल बे, बुझलियै देखलियै रामोलाल के आत्मा। आदरणीय दर्शक वृंद, विदेशमे पैसा कमेला टा से नहि छै। विदेशमे काम करै छै लोग तऽ गामोमे ओतने भूमिका निर्वाह करै छै, ओतने काम करै छै। तैँ सम्पूर्ण दर्शक महानुभाव लोकनिसँ आग्रह अछि जे पैसा कोनो चीज नहि छै। घरमे सुमति होबाक चाही, मेल मिलाप होबाक चाही, एक आपसमे सुमधुर सम्बन्ध होबाक चाही। इएह बहुत बड़का भारी पैसा छै। पैसा देख कऽ पैसा कमा कऽ पैसा बेसी भए गेलासँ घमण्ड नहि करबाक चाही। जँ घमण्ड करै छै तऽ परिवार ओकर सकनाचूर रहै छै। और प्रेम कभी नहीं छूटना चाहिए। हम और अहाँके सबसँ बड़का अखन दुनियामे की छै? प्रेम। प्रेम यदि नहि रहलै हमरा अहाँके तऽ किछु नहि छै धरती पर। की छै मानव? हम अहाँ कमा कऽ सङ्गे तऽ लए कऽ नहि जाबऽके छै। हमरा अहाँके एकटा व्यवहार और प्रेम सब सङ्गे मिल कऽ रहना छै। प्रणाम। नमस्कार। 2टा बेटा ककरो, एकटा घरमे छै, एकटा विदेशमे छै। ओ यदि पैसा बहुत पठा दै छै तऽ ओकरा बहुत गर्मी आबि जाइ छै। ओ कहै छै कि मायके बापके तू हर जोत, बापके कहै छै हर जोत, आ मायके कहै छै कि हमरा घरवालीके कपड़ा खींच, खाना बना कऽ दही, भात काटि कऽ दही। काल्हि तऽ ओ छोटको ने घरमे छै, ओ टेबा पकड़ि लेतै तऽ माय बापके इएह करैत दिन जेतै, मरि जेतै, कहियो सुख प्राप्त नहि हेतै। नमस्कार। अपने सबसँ आग्रह अछि जे अपने सब मैथिली वीडियो जे अपने सब अखन बहुत सारे अश्लील जे बना रहलहुँ हँ, खराब जे बना रहलहुँ हँ, एकरा जे छै से अपने सब अविलम्ब रोकल जाय। जे हमरा मिथिलाञ्चलके जे एकटा खासियत छै, एकटा जे संस्कृति छै, एकटा परम्परा छै, ओहि परम्परा पर अपने सब आक्षेप नहि लगाबी। सम्पूर्ण परिवारके साथ कॉमेडी सीरियल फिल्म और चुटकुला हमसब देख पाबी, ई हमरा मिथिलाञ्चलके संस्कार आ परम्परा छी। तैँ सम्पूर्ण कलाकार बन्धुत्वके जे हमर आग्रह अछि, प्लीज अपने सब निकालै लेल निकालू, बहुत सारे चीज निकालू। सब दिन अखन मैथिलीमे गीत सङ्गीत कॉमेडी सब दिन निकलैत है, लेकिन बढ़िआँ निकालू। हमर मिथिलाके देश आ विदेशमे रहनिहार सम्पूर्ण आदमी बढ़िआँसँ देखै, बढ़िआँसँ लाइक करै और हमरा अहाँके धर्म संस्कृतिपर जेना साइडमे जे देख रहल छी और भाषा सबके जे असली निकालि निकालि कऽ अपन लोक अपना जानैत कहैए जे हम चर्चामे आबै छी, लेकिन चर्चामे नहि आबि कऽ ओसब धाराशाहीके ओर जा रहल छै। तैँ सम्पूर्ण कलाकार बन्धुत्वके, कलाकार मित्रके हमर आग्रह अछि कम्तीमे अपने सब मैथिलके स्वच्छ आ सफा राखू, तखने हमर मिथिलाके धर्म संस्कृतिके जगेरना भऽ सकैत अछि। आओर एकटा हमर कलाकार बन्धुत्वसँ आग्रह अछि कि अपने ई अश्लील गीत सङ्गीत नृत्य आ वीडियो जे बनाबै छी तऽ अपना परिवारमे बैठि कऽ अपना मदर सिस्टर आ के सङ्ग बैठि कऽ देख सकै छी। अगर जँ नहि देख सकै छी, अहाँ अपना नहि देख सकै छी तऽ दर्शक माझ श्रोता माझ अपने किया पठाबै छी? पैसा कमबैके लागि एते नीचा नहि गिरियौ ताकि धर्म संस्कृतिसँ खेलऽ पड़ै तेना नहि कयल जाय। अगर अपने सबके ई मनमे बुझाइत हैत जे हम अश्लील करिके हम अगाड़ी बढ़ि जायब, चर्चामे आयब, तऽ ओ अपने कहियो नहि आयब। बाढ़ि पानि जे आबै छै तऽ बाढ़िए दऽ कऽ चलि जाइ छै, उछलि कूदि कऽ ओ अपन किनारा लागि जाइ छै। तैँ थिर पानि थिरे रहै छै। तैँ अपने सबसँ एकटा विनम्र अनुरोध जे हमर मिथिलाञ्चलके पवित्र छै, ओकरा पवित्रमे घोषणा करैत रहियौ।